केना दसैँ के दिवाली के छठि के थक लागे थूक अपना लोक सब नहि भेल रहै तब थूकौना दे हम भऽ गेलै तब थूकौना देलियै बुझलियै बात की भऽ गेलै दिवाली भऽ गेल आ छठिओ भऽ गेल आ दसैँओ भऽ गेलै एते भऽ गेलै हम कोनो घटना नहि गिनबै वाला बाते नहि बीचमे बड़का घटना हो गेलै घटना की भेलै आ तऽ बुझले तऽ हम कतऽ आयल छियै हम आयल छियै अहाँके तोतला आयल छठिमे हमरा कनियाके बिदागरी करबा गेलै धतुल छठिमे चलू छठिमे एलियै छठिमे तऽ थप लागलै इनाल पर भेलै कथी थपके तुलता छठि मलानी पर हमर हमर तुलता किलाय गोल पर किलाय गोल पर तुलता है थकुआ पर तुलता है भुतवा पर तुलता है सब आदमी पूजा करे हम वएह देखिए भेलै कथी आगे बिंदल में तब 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 लग गेलै गल में बोले बोले तब ले भुगाल गल में दल के हम तब चल गेलै बाली में गेलै कथी गाल है बीते में भेलै कथी थकवा के लगाए दुनू दुनू गाय थकुआ गाय केलो गाय थदुल फले तऽ नेवा रे ती भेलै ती भेलै बोले सब केला बतवा कुत्ता खा गेल कुत्ता खा गेल बात थे नहीं भेलै बीते में तऽ निकालि देली पात कऽ देली पात कऽ तौली में लगा के गाय देली अब बीत बीत में निकाल निकाल के दे दी थी तो मालूम नहीं केला के दही भुतवा के दही हमने मालूम है कुत्ता को उकिल के ते बात में are are के तो मालूम मालूम है आते दाने दाने पर लिखा खाने वाला के नाम थे थे दादा भऽ गेलै हमर नाम लिखल है ठकुआ केला पर थथुल कथी कथी हम ही खाइ दिए थे बात है थे बात है आया ई ठकुआ सब कतऽ से आले अहाँके चलू कुत्ता खा गेलै कुत्ता खाइए गाल चले कि उ तो हमारे भागते थे नहीं कहा कि दाने दाने पर लिखा खाने वाला के नाम कुत्ता खेल के कनी जे ठोल देल के ओकला से उबेर गेलै ते या याद याद पले कुत्ता खाइए गाल लै कि ए अहाँ कुत्ता के छोड़ल खाइ छियै आँय गद्दया गद्दया के हमर नाम हंसा देलक नहरो मार के ये चोरबा नहीं तन ए तोलबा हमला नहीं कर तो तोलबा हमला नहीं कर बोलू हमरा डाकू कह हाँ बुझला तोलबा हमला हमला नहीं कर तोलबा के कतौ वैल्यू नहीं कतौ वैल्यू नहीं तोलबा के हैं डाकू कह हाँ हमरा किडनैपल कह मदलीथ कह हैं हमला तोलबा नहीं कह एक एक लती कतौ वैल्यू वैल्यू नहीं तोलबा के तोलबा के चोरबा नहीं कहू तो कथी कहू अहाँके तो कच्चा चोरबा छै की आ, द- द- ई कुत्ता के मुँह छिल छै ई कुत्ता के छोड़ल है कुत्ता कुत्ता के छोड़ल ना कुत्ता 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 थोल देने थे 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 तो थोल देने थे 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 ने कहलु तोला बेसी तो तो नहीं करू अहाँ के बाल नहीं जान छी हम ई चोरा के हाथ धइन आ कुत्ता के नाम लगब छियै हम हम तो हां हाथ धइन छियै हाथ थमा ले हाथ थमा ले हाथ थमा ले मुंह हाथ दुनु तले उता हाथ थमा ले आया और बाबू तो चोरा के चल ठकुआ भुसा धरे कथी कहते कथी कहते हमर बाप हैं तोहर बाबू बुझ गेलो कथी भगलो तोहर बाबू बुझ गेलो कथी भगलो हैं मान मान दमे आवते दूल्हा पर दमे दूल्हा पर औते आ थैत हेतै आ ताल दिन पाल दिन भइल पे दमे नहीं खेलकै दमे दूल्हा पर लहते गेलै तू तोली कहाने कऽ लेलियै हम तोली कहाने कऽ लेलियै चोरा के खा रहते चोरा के कि मायो खा सक छै तो तो तोरा के तोरा के खेलियै अहाँ कोई नहीं हमरा घरे तोरा के खेलियै हम घर में से दूगो खा लेते हम तोरा के खा लेलियै घर से कान दुयो खैलिए हैं सब चोरा के ले लिए तोरा खाइ धन छियै धेने थे कतऽ धेने थे जगह पर धेने थे कि धेने थे कतऽ अब ओते बात नहीं जान छी हम जाबे कहिया कतऽ कतऽ अपना घरे की दिया तो कतऽ तऽ तऽ जे जे अपना घरे कहिया देबै थैत भऽ गेलै आ हे हमरो आब अथियो भेल जाइ है थथरे जाइ है पाँच छओ दिन भऽ गेलै आब आब दू चारि दिनमे चलि देबै दू चारि दिनमे चलि देबै की छोड़बा बनल बन हे भगवान कोई देखছি तऽ की कहतै सब चोरबा नहीं तन अब जल्दी से घर आओ साँझ में जाए पड़ते घरे हाँ बुझाली बुझाली हाथ बोला कते बुझाले तारे हर बाप अहाँ के हुरपेटे लिए तारे जाइ छी कहाँ बांध पर गेल अब तोरा ठेला कोरही बांध चुपचाप जल्दी से आओ हम बात तकै छी के हम एक दिना ने तोरा बाव के ने देखे छियो देखे छियो ये दिन ना एन्ना के टांग पर के नता के दे फेंको ने बुलवा के उला के बुलवा के हम हम निकल देते तो बोलत ना है बाप के कहाने है हम अरे के नहीं ए देखा चलू पहिले घरे तब देखब छी अहाँके हम। बाप के हमर बेसी नाम लै छी अहाँ ने चलू पहिले घर तब अहाँके नहि देखलियै तऽ हमहूँ एगो बाप के बेटी ने चलू पहिले आउ। हाल ते हमल हमल जिंदगी बुझाइ एहने कब बीते देख के ना थोथला लेली त तैलो नाय इज्जत नहीं दहिया देखियो कनिया के वएह दथा है एतो लती तो तो इज्जत नहीं बुझाइत रहे हमरा आ दैया इज्जत है हम इज्जत थमाला नहीं ठोके दिए फेंका फेंक होइत रहे दोस्त। दोस्त आ दोस्त बैठू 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 बैठू। देखै छी अहाँके। ओ दोस्त की कहू दोस्त, हम तऽ कहैत रहियै हमर दोस्त कतऽ हला गेलै, हमरा बुझाइ हमर दोस्त के थोतलाइले दए पड़तै। अच्छा देखियौ भगवान के कृपा, अहाँ थादे थादे पलकत भऽ गेलियै या। दोस्त यौ, अहाँ जे दीपावली आ छठिमे घरे नहि रही तऽ हमरा बुझाइ जेना जे सुनसान लगी है दीपावली आ छठि। आ जब फटक्का फोड़े गेली दोस्त आ जे आगि धरलियै तऽ फुसफुसा जाइ। कई बेर फटक्का के फूकि के फोड़लियै तैयो दोस्त अरे फुसफुसा जाए। अरे कितनो क के फोकरिए दोस्त आवाज नहीं उठे, वो एको बेर फुटली फटक्का दोस्त। तब हम कहली दोस्त जे हमर फटक्का कैला न फूटी है। तऽ रातिमे अहाँके याद चलि आयल, हमरा पूरे बात बुझमे आ गेल जे हमर दोस्त नहीं हवे तऽ न दीपावली आ न छठि, सब सुनसान सुनसान लगैत रहलियै। ताहि दुआरे दोस्त हम दौगते दौगते अहीँके ससुरारि चलि अयलियै। थेम दू थेम दोस्त, थेम दू थेम, देने अहाँ ते दथा देने हमल दथा, हमलो भतका थाल पथालिए में घूम दे ना तो बालिए किया ना पथालिए में घूम दे, हम मालवे ने करे पुल में तो थक भतका उल दे उनके हम केला हम दोथे दोथ। ए, हमलो बलिया रहे थाल दोथ अहाँके थेम दू थेम बुझियौ थेम दू दे। अच्छा उ बात सब छोड़ू दोस्त, एकटा बात कहू यौ, चुरोट फैक्ट्री खबे अपन सबके जाहिमे देखली बहुते आदमी के ढूकैत, आँय यौ चुरोट फैक्ट्री खुलि गेलियै दोस्त के? तुलोत फैक्ट्री में आदमी सब ढुकै छलै यौ, तुलोत फैक्ट्री खुदि गेलै। हमरा तऽ हमरा एहि बात के हमरा एको दू जानकारिए नहि आयत दोस्त। देखली चुरोट फैक्ट्री में दोस्त तऽ जनी जात के कपड़ा सब मर्दाबा के कपड़ा सब पसरायल, तब हमरा बुझायल जे चुरोट फैक्ट्री खुलि गेली। हमरा जानकारी नहीं नहीं भेल दोस्त, हमरा जानकारी नहीं भेल। ससुर ससुर गोर लगै छनि, गोर लगै छनि। केना ठीक है ठीक है। चलू ने बाबू। भाई चलू चलू हाय चलू ने पूछै छी दुनू जरिया केना जाइ है के कहि दे एकरा सबके नत एकटा हमरा भारी पड़ैया दू दूटा। तऽ कहलियै ने बाबू, ओना तऽ हमरा थप चीजके जानकारी रहबे कलैया। हम कहलियनि कि जे ओ जे जनकपुर वाला जे तुरंत फैक्ट्री छलैया तऽ तेना एहि बीचमे केना खुललैया उललैया एहन तऽ बुझल छै फैक्ट्री। हाँ खुजलेगा ओहि नेता सबके फैक्ट्री खुजि गेल, अगबे नेते नेता के फैक्ट्री निकले ओकरे दुनिया चलौते तेरा नेता फैक्ट्री चोट कारखाना नेता के फैक्ट्री माने कि बाबूजी नेते सबके फैक्ट्री खोलली है, नेते सबके उत्पादन होइ है आँय? हाँ, ओ तऽ कमे ओहिसे बेसी ओ तऽ एकटा प्रदेश वाला है। आ ओ आर कथी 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 नेता नेता अगबे नेपाल में बीच में नेते जन्म लेगा तऽ ओहिमे नेते नेता। तऽ कहलियै बाबू चुरोट फैक्ट्री में जनी जात के कपड़ा सब सेहो देखली पसरल। हाँ, धनियो जात के कपड़ा सब लाल पियर लाल पियर करै छलै छलै बाबू, ये दोत कहै। ए महिला सब ओकरो सबके रखने घरवाला तऽ घरवाली पूरे पूरे चुरट कारखाना में भरल है उ सब। तो बाबू तो नेता था मानू एहिमे अथी कले हे तो मानू तुलो तो नहीं बनौते, मानू थिकलेत नहीं बनौते नेता था तो कम से कम बिलियो तो बनौते, नहीं तो उ तो खेते कथी खेते कथी भुखले रहते ओहिमे कथी खेतै कमाइ ले खेत। ए, उ नेता कमाओ कैला ओकरा जनता कमा के जे दे है तो उहे लऽ के चले, ओकरा से कमा नहीं पड़े। हाँ कोनो काम नहीं ओकरा सब, गाड़ी घोड़ा जनता सबके ई काम सब। ए दंता सब कमाए थे उ सब खाए है से हम कहै छली थे मानू नहि कुछो कमेतै आ नहि नहि कुछो हेतै तऽ ओ सब खेतै कथी आ ओ दंता के कमेला खाए। हम कहलियनि बाबू हिनका लग थोल पावल नहीं हन, हम लोग दुनू दोस्त के ओहिमे थेतिंग मिला देतिन केना तो कत। ठीक है। कहलिए बाबूजी, दोस्त कह दियौ ना। वाह वाह, जे हमर दोस्त कथी कहे है से नहीं कुछ में जे हेतै ने तऽ नेता के नेता के मंत्री के थोलगिया थती सचिव में राखि देते तऽ नीक थोलगिया थती रहितै। में लाग देते नियन है। कहाँ हमरा ओते सोर्स है, कहाँ से लगा देवे? हम उ नेता पता वाला बात नहीं छोड़े, हमरा उ बात सब छोड़। दूर देखली थतुल तेल गेलै हमर, देखली भाई भाई निकल गेल। हम बुझे थतुल के बारे में, थतुल के थोल पावल थुतनी भेल गेलै, एक लदी थोल पावल नहीं थतुल बुझे कहूँ नौकरी लगा रहते, हम उन्हें गप मार दिलिए, हम थतुल के गल मुतला बल थतुल के गल मुतला ओकरा ओकरा ओते कुतने वाला है। ना ना घलमुतना नहीं है दोस्त। घलमुतना है ना, तो। ना, ए छथुल नहीं में घलमुतना नहीं है एक दोस्त। नंबर के गल मुतना आ, ना, ओकरा गल- मुते कहबै तऽ ना ना घलमुतना नहीं, लाग घलमुतना देतै। नहीं है दोस्त, बात बुझू ना, घलमु कथी बोल छियै? बात बुझू ना, घलमुतना नहीं है। चोरबा। हाँ, नहीं है, नहीं है, का है? हमर हमर थतुल गल मुतना नहीं है, नहीं है, हमर थतुल का है अहूँ गल के मुतना? मजाक करी दी तऽ हमरा हँसी लागि जाइत हमर रहे। थतुल गल मुतना नहीं है। केहन हो दुनू कोरी, तेना हुआ तेना हुआ नेना मेना में दुनू के जोड़ी के जम हेब जत दोस्त तत उ कोरी बासन त चोरबा। आये अहाँ के कहै छी, अहाँ कथी कराल छै ना? ओहन बात नहीं तो बेइज्जती जगह नहीं बुझाता अहाँके। हाँ? अहाँ के देखि वार से लग जाय है, हम पढ़ी लाओ कि भागब ऐसे। एगो बात कहू? हाँ। अहाँ जे रहै छी हाँ। तऽ हमरा झाड़ू से मारे, चप्पल से मारे, बढ़नी से मारे, हाँ। हमरा लाज कनिको नहीं लगैया। भागा जखनी अहाँ दूरा पर से छिछिया चलि अबै अब भगली की भगली तऽ बढ़ी लऽ कऽ अबै छी हम, रुकू। आ जब एहन एहन कंडीशन आयल, हाँ। एहन एहन झगड़ा भेल, हाँ। तऽ ओहि ठामन से हमरा हाँ। निकले के मन करैत रहैया। ए, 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 ताहि नहीं दुआरे- लबै तऽ कोनो फर्क नहीं पड़तै, कनि मनि बने बजैत रहतै। हम तऽ कहली दोस्त जे छठि आ दीपावली सब खत्म भऽ गेलै, हाँ। जे दोस्त लऽ जाइ छी, ससुर कही एक दिन मुर्गा काटि के खिया दीती तऽ नीके रहितै, मुदा अभी हम जाइ छी। लैती दोस्त यो बढ़िया लेते मगल मगल दोस्त कहते कि हमहूँ जाते तऽ जाइ छी घरे। हमरा मन नहीं कहली ने दे दोस्त नहीं ते हमरा मन लागत, हम थोति रहल थी कि घरे जाब थाना तोली दे थे ओहे निकलब हे दोस्त ओहे घरे दे आब ने दे भटक्का था बाकी है तो फटाक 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 बोलब की ए फटक्का फटक फटक फटक। हाँ, हाँ, दोस्त हेतै दोस्त निकलै छी हम, हमहूँ थमान तमाल के थाना तोली थलिया के निकलब दोस्त। अच्छा निकलि जाइ छी। हमहूँ अबै छी। संगे गेल रही घूमे हम छावा पर आ कूदे के दादा पर कूदा गेल मरे दावा पर। बाबू कथी भेलो, केना ना बैठल छ? कथी कहियौ, हमरा एकटा बात से सब दिन हमरा टेंशन होइते रही। कथी भेलो से? की कहियौ, हमरा एकटा बात के बड़का चिंता होते दिन से। एकटा ई हम बेसी बुझै छियै कि जम्या हमर बेसी बुझै है, से हम फैसले नहि कर सकै छी। कथी करो बाबू, ओहने है उ। हमरा कहियो काल ई चीज के फीलिंग होइत रहे, कखन तऽ कखन तऽ बुद्धि सब ठीके ठीके बोली बोलैत रहे नेता सेता बाबा, कखन तऽ कखन तऽ हमरा जे कनि इज्जत जे कऽ दे। क्या दिन हम सुनि लेलियै, कखन तऽ काल बेहलाल जकाँ करैत रहै, कखन तऽ राजनीतियो वाला बात करै। बुद्धि नहीं, कथी करबो, ओहने उ सब दिन से। हमरा टेंशन ओकरा हम पूछऽ चाहै छी कि मेजमान हिनका जरे हमरा कोनो टेना टेनी तऽ नहीं है, ई ससुर जमा के रिश्ता केला हटा घर में उतना हमरा क्या बाजी कर, ई बात हमरा पूछल एना कहै है। छोड़ा बाबू ओकर बात, ओकरा कतनो समझाबै छियै तैयो ओनाहिते करी है, कथी करबो, ओकर बुद्धिए ओहे है। हमरा जाओ के है बाबू। हे एगो बात हमरा कहता। कथी? ओकर जे दोस्त हो उ मुचरा, उ केना बुझ बुझले जे आयल है उ ठेकरा तऽ पूरा घरे वो कुछ काम करे है कि नहीं। डर उतार निकम्मा है, कोनो काम के नहीं है। ओकर घरवाले नहीं रखाए ओकरे है, कोनो काम धंधा नहीं करे। रहते केला नहीं, आइ काल्हि के छोरा बोते घरवाली चले वाला नहीं। ओकरे कारण से उ बिगड़ जाए यारो, ओकरा देखते मात्र। ओकरा हम देखै छियै, देखै छियै। बुझाय अब घरवाले छोड़ देलकै ओकरा। देखै छियै तऽ सटकन लक आ तत मारि मारबै, तत मारि मारबै ओकरा कि दोहरा उ नाम नहि लेत। ओकरे कारण से ये बिगड़ जाए यारो, उहे सिखा पढ़ा दी कि कथी क्या नहीं गेलिए। आब जे पकड़बै तऽ सोझे टांग पकड़बै, चीर के तेना हम नचेबै कि अच्छा छोड़ बाबू, बात से हमरा लेट हो जाइ छियो। ठीक छै, गोर लगै छियो। नीक ठीक है, वो छोड़ा दे रे, हटा के रखिए। अच्छा ठीक है, हम बुझा देबे एक बजे। हटते हटते एकदम पकड़बे, टांग पकड़ के सो चन्ना कम चिरबे से पूरा। मगर ये गप बात हमरा ससुर जमाय वाला जे रिश्ता केना रहतै। ठीक है, कई बात तो बुझा पड़तै।